आइ आइ श्री भक्तमाल कथामे अछि श्री भूगर्भ गोस्वामी जी के कथा। भूगर्भ गोस्वामी जी छलखिन से चैतन्य महाप्रभु के कृपा पात्र शिष्य छलखिन और श्री गदाधर पंडित जी के शिष्य छलखिन। श्री लोकनाथ गोस्वामी संगे वृंदावन धाम में प्रवेश भेटल छलनि हुनका और प्रिया प्रियतम के बहुत मनन चिंतन करैत रहै छलखिन। गोवर्धन के गिरिराज जी के नित्य परिक्रमा करै छलथि, नित्य परिक्रमा। कहियो एहन दिन नहि भेल हेतनि से हुनका से परिक्रमा छूटि गेल हेतनि। बड़ी श्रद्धा से, बड़ा प्रेम से नित्य परिक्रमा कऽ रहल छलथि। लेकिन एक दिन एहन भेल, परिक्रमा करैत करैत हुनका एकटा पत्थर से हुनकर पैर टकरा गेलनि और पैर के जे अंगूठा छलनि से दू भाग भऽ गेलनि, फूटि गेलनि और खून तऽ शोणित तऽ की कहूँ कते बहल, लागै छलै कि यमुना के धार बहि रहल अछि। ई खून नहि छी, ई रक्त जे छल से यमुना के धार जेना बहि रहल छलै। जते भी लोग आबै छलखिन, देखै छलखिन, किछु चाहै छलखिन हुनकर सेवा कऽ दियनि, पट्टी कऽ दियनि, लेकिन हमर गोसाई जे छलखिन किनको से सेवा नहि लेबऽ चाहै छलखिन, किनको से सेवा नहि लेबऽ चाहै छलखिन। सबके देख कऽ मनमे आश्चर्य इएह होइ छलै से एक मनुष्यके शरीर से एते खून निकलनाइ सम्भव छै? नित्य साधक छलखिन श्री भूगर्भ गोस्वामी जी के मन में यह चिंता छलनि कि हम ठाकुर जी के हमरा घर पर हमर कुटिया में जे ठाकुर जी छथि हुनकर सेवा केना हेतै, हुनकर सेवा के मन में चिंतन कऽ रहल छलखिन। परेशान तऽ छलथि, हा कृष्ण हा कृष्ण करै छलथि, दर्द से छटपटा सेहो रहल छलथि, लेकिन किनको सेवा नहि लै छलखिन से नहि कोनो तरहे हम चलि जायब, अपन कुटिया तक पहुँच जायब आ भगवान के ठाकुर जी के जामे तक सेवा नहि करब तामे तक हम मुँह में जल ग्रहण सेहो नहि करब। हा कृष्ण हा कृष्ण हा गौरांग हा गौरांग कह कऽ अपन दर्द में कृष्ण नाम के सम्मिलित केने छलथि। धीरे धीरे मध्याह्न सेहो बीत गेल, अपना शरीर के घसीटै छलखिन, आगे बढ़ि नहि पाबि रहल छलखिन। संध्या हुअ लागल, हुनका बहुत मनमे तकलीफ छलनि, आइ हमर ठाकुर के सेवा नहि भेल। मनमे ई तकलीफ नहि छलनि कि हमरा ओतेक कष्ट भऽ रहल अछि कि हम अखन तक जल नहि ग्रहण केलहुँ हन, से नहि तकलीफ छलनि। मनमे तकलीफ छलनि कि हमर ठाकुर के सेवा नहि भऽ चुकल हन अखन तक, हमर ठाकुर के सेवा केना हैत। भगवान भक्तवत्सल भगवान जे छथिन एकटा हठा कठा बलिष्ठ रूप में एलखिन, बलिष्ठ रूप में आबि कऽ दाऊ भैया जेना, दाऊ दयाल जेना एलखिन और गोसाई जी के अपन कंधा पर बैठा कऽ हुनका कुटिया तक छोड़ि देलखिन। और जखने कुटिया पर उतारि कऽ ई उतारि कऽ बैसलथि हन और ई बलिष्ठ पुरुष तरफ देखे के कोशिश करै छथिन और अपना मुंह से धन्यवाद निकालथिन, धन्यवाद के शब्द उच्चारण करथिन कि तामे तक में ओ बलिष्ठ पुरुष दाऊ दयाल जे छलथि अंतर ध्यान भऽ गेलथि। हिनका बड़ा आश्चर्य लगलै, आखिर ई के छलथि जे क्षण भरिमे कतऽ पहुँच गेलथि। छलखिन तऽ सिद्ध साधक। हिनका बादमे मनन भेलनि, ओहो ई तऽ साक्षात हमर भगवान श्री कृष्ण छलथि से दाऊ दयाल के रूप में आयल छलथि, बलिष्ठ पुरुष के रूप में आयल छलथि, हमरा ई जगह तक पहुँचा देलथि। आब हिनका बहुत अफसोस होइ छनि कि हम अपन भगवान से हम सेवा ले लेलहुँ, हम भगवान के तो सेवा, ठाकुर जी के सेवा तऽ किछु कऽ नहि पाबि रहल छी, लेकिन आइ हम ठाकुर जीए से सेवा लऽ लेलहुँ। बहुत मन के चिंतन में बिता देलथि, लेकिन हिनका बहुत अफसोस होइ छलनि। ठाकुर जी प्रकट भेलखिन और कहलखिन, अहाँ मनमे कोनो शोक नहि करू, मनमे कोनो चिंता नहि करू, कोनो अफसोस नहि करू। हमर भक्तके कष्ट जे अछि हमरा नहि देखल जाइए। हमर भक्तके यदि एकटा सुइ गड़ि जाइ छै तो दर्द जे अछि से हमरा होइए, तऽ हम केना अहाँके दर्दमे बीच परिक्रमामे छोड़ि दैतहुँ। और एगो बात और, हमर अहाँ सेवो तऽ नहि केने छलहुँ, हमरो तऽ भूख लागल अछि, अच्छा से जल्दी जल्दी सेवा करू, भोग लगाउ और प्रसाद जे छै से अहूँ ग्रहण करू। तऽ हमर भूगर्भ गोसाई जी छथिन, अति सुन्दर हुनकर मधुर कथा छनि। तऽ नित्य भांति फेर काल्हि खुना किछु और भक्तमाल कथा में श्रवण करब, गौर कथा में किछु और श्रवण करब। जय जय श्री राधे श्याम निताई गौर हरि बोल।